अले घाल चला काय चिकल तक मल खेलो लोजे लोज ले दो अले घाल चला काय चिकल तक मल खेलो लोजे लोज नया छाल एलै झूना लाल चल कलैला बना भोज ओ नया छाल एलै झूना लाल चल कलैला बना भोज दोस्त हो दोस्त आइ नया चाल छै हाँ। चल दुनू दोस्त मिल के आइ बनभोज करै छी की हाँ करबै ने केना हाँ। धूमधाम से करबै बनभोज उएह ने कहै छियौ कहलियै दोस्त ले हो दोस्त ई चूल्हा तू कतऽ छै चोला लेलही हम चूल्हा कतऽ से चुरा लेलियै हाँ। बंग निकला नहि छै ने बोंग निकला हाँ ओकरे एतऽ से चुरा लेलियै अले तोली के एक नंबर के चोल छै तू जो आय हम कोनो चीज देख जाइ छियौ हाँ। तऽ चोरा के लऽ के चलि आबै छी ओ छे बात आय हाँ। अच्छा आ तू कतऽ से लेली दोस्त तोला जका तोलबे हम चोल चुहाल छी आय जे हम दो चल के होता छै हम चोला के टोकना लोहिया ई मसाला के अथी चप आय हम दो चल चल तोलबे चलेलू हम अपना गोल पर से चोला लेलिए तऽ फेर चोरिये ने केलही घर पर से चोरली तऽ नहीं तो हम अपने घर पर से चले लिए तो हमर माय कुछो नहीं कहते आ तू दो चार साल से चले लिए अगर पकड़ा जेती तो मैलो खैती ना से तऽ सहिए कहै छी दोस्त रे मगर नहि पकड़ेली कनहु तो भागि ये गेली तोला पता हो दोस्त हमर में हाँ। भनसा चलेने चले चूल्हा पर बुझली हाँ। हमला कहलकै कि बौआ ले खाना बने है आ तू अंगने में बैठ हम आबै छौ पानि भरि के कल पर छै आ जब एक कल पर गेलै तब की केलियै मसाला सब सब छाँटि लेलियै एहिमे हाँ। आ आ लोहिया सब लऽ लेलियै डेकची लऽ लेलियै छोलनी लऽ लेलियै आ चावलो लऽ लेलियै आ निकलि गेलियै चुपचाप मे हमर बुझबे नहि केलै हँ आब कल पर छै एतै हमर माय पानि भरिके तब तऽ हमला खोजतै आ ताबे मे अपना सब नया साल के पार्टी मनबैत लाबै बनभोज बनबैत लाबै। चुनालाल रे चुनालाल बुझो देखी गे चुनालाल रे रे कतऽ छै रे चुनालाल देखै छी एना के हम चूल्हा लग बैसा के गेल छलियै हँ कि बौआ रे चूल्हा लग बैस आँच कनि घुसकाबैत रहियै आ से छौड़ा देखो के अंगना में नहीं है ई कहाँ चलि गेलै छौड़ा बुझौ तऽ हम ओन्ना के समझा के गेलियै कि बौआ रे अंगना में से कतौ नहि जइहे आ चूल्हा लग बैस के कनि आँच उच दऽ दियही एहिमे भात चढ़ैले छियै आँय आ से घर छोड़ि के कतऽ चलि गेलै ई छौड़ा नया साल के दिन है अंगना घर में रहते रह ना कहलिए कि दाल भात तरुआ उरुआ बना लेती रह पापड़ चरौरी सब छान छुन लेती रह आ से छौड़ा अंगना में नहीं है आखिर ई छौड़ा गेले तो गेले कतऽ हमरा चुना ललबा कहलक हन साग सब्जी लेने आबैया आँय हम घर पर से आनब साग सब्जी तो हमरा तऽ मारत माय एहिसँ नीक बेटे घंटिए कक्कामे बाड़ीमे उखाड़ि लै छी देखै छियै कोनोमे डबल फल हेतै ने तऽ उहे आब उखाड़िके लऽ जाके बनभोज करबै एकदम धूमधामसँ इहेमे से कोबी उखाड़ि लै छी ये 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 कोन उखाड़िए नहि उखाड़िए से नहि कहै। ये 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 इहे उखाड़ि लै छी अखन नहि छै घंटी कका कम्हर देने जाऊँ नहि जाऊँ से नहि कहै अरे के डोरो होइया पकड़ा आब जायब तब से नहि कहै के छुपैक छुपैक के जबाक चाही हमरा देख जायत तऽ हमरा तऽ बाजत इएह छै आरो तोरीमे ई कोबी बाड़ीमे के घुसल यऽ आरो तोरीमे ई तऽ झूना ललबा अइ हमरा बाड़ीमे सरबा तू कोबी उखाड़ै छै कोबी उखाड़ै छै उखाड़ बेटा उखाड़ हँ बाप एहिठाम खड़ा छौ एमे तऽ ही दऽ ने जेमे कोन दऽ कऽ उगो भोग ले कोबी फल इएह से जाइ छै वन भोज करबै चूना लाल मिल के वन भोज करबै नहि छै जा रहल छी प्रेम से वन भोज करो कक्का कक्का हे कक्का छोड़ दे तोरा हिम्मत केना भेलो हिम्मत केना भेलो हमरा खेत में घुसा के ए किया उखाड़ल बनभोज करबै ने इते हम कर लेलिए अच्छा त बनभोज कर दुआरे तू हमरा खेत में घुस के कोबी उखाड़ले चल सरवा चल आई आई बांध के तत मार मारबो ना तत मार मारबो चल चल चल। एक जुग भेजलियै छाल झुनल अलबाके, कहलियै तलकाली तीमन नेने आब छै, कखन गेलै एखन तक नहि एलै। ई छाल खलदै लगलै कि गल छै या नहि, कि कतऽ गेलै कोनो पता नहि चलि रहल छै। ई की कहलत नहि कहलत, छाल झूठेके हमरा फँसा देलक। आँय, जब छै बेची हमही सामान देलियै आ ओकरा कहलियै कनि तलकाली तू अपना घर पर छै नेने आ। आँय, आ से देख अखन तक नहि एलै, अखन तक नहि एलै। हम अपना घर से लोहिया आनलहुँ, डेक्ची आनलहुँ, आँय, ई मसाला आनलहुँ, ई चावल आनलहुँ, ओहिमे आँय, सब किछु आनलहुँ हम, आ एक लत्ती तरकारी ओकरा बुते नहि आनल भेलै। एनामे बनभोज बनतै? एनामे किन्नो नहि बनतै। झाल सहीमे कखनी एतै तऽ कखनी हम बनभोज बनेबै, कखनी भोज बनेबै? लोहिया गलम भऽ गेलै। कहलियै थलाक चल लऽ कऽ अयतै, फलाइ करितियै, धाइ चिन तरकारीके सोझे खदकाके भात चढ़ा दैतियै, से नहि एलै। एना कऽ लै छियै, एहि सबके बन्द कऽ लै छियै आ जाइ छै छालके देखै छियै ई कतऽ लऽ गेल छौ ललबा। छोड़ि दी, जब एतै तकर बाद बनेबै कोनो चीज। अगला सबके झाँपि दे, झाँपि दै छियै। एना करै छियै, बोला लोकके झाँपि दै छियै, नहि तऽ कोइ केम्हरो से एतै लोक भागिए जेतै। आँय, आब देखै छियै ई छोड़ा कतऽ लऽ गेलै नहि लऽ गेलै, देखै छियै। छोड़ दियौ, छोड़ दियौ। ए, तो हमरा खेत में घुसला किया? देखलिए बोल ली जेते आ गोभी। हैं? गोभी बोल ली देखलिए ते आब। अच्छा रे, अखन ई बतिए ए अपना कहियो नहीं खेलौ आ सरबा तू चोरी केला हमरा के। ए ए पिकनिक ना। ए दादा पिकनिक। हाथ पैर तोड़ि देबो, हाथ पैर तोड़ि देबो, हाथ पैर तोड़ि देबो। ई तऽ घंटी के का जुनलाल के बन के मारि रहल छै। ई की केलकै छै? ई की केलकै? ए, मुंह बंद केला, मुंह बंद केला सरबा। मुंह अखन किया मारै छै जुनलाल के? एकरा हाँ। रे, ई साल सीनियर चोर छौ, सीनियर चोर। चोर? हाँ, ई चोर छौ। हमरा खेत में घुसि कऽ बौआ है, देखी देखी बतिए बतिए कोबी। ओ हो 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 हो। बतिए कोबी जे छै उखाड़ि कोबी देलक। उखाड़ि लेलक। ताहि दुआरे मानै छ? तऽ छोड़ि देबै एकरा? तू हट, तू हट, तू हट। चल जा, एक मिनट। ले छला तू घंटी काका के बारे में छै कोबी खा ले जा। ओ गाड़ी लग गेल चलिए। चलियो घर पर छै जाने ला तलकाली तीमन, तो ओकरा खेती में तू किया चल गेलही? घर पर सैलती दे तो मैं सब मरती दे। तो छाल आब घंटी काका के हाथ से मार खाइ छै तऽ नीक लागै छौ? नीक लागै छौ? चुरा देने दोस्त। ए तू छोड़, तू हट। ए चुरा, तू हट, हट सरवा के आई। जा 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 जा, काका नहीं माना बौआ। हे हे, नहीं माना, नहीं माना के तऽ बेचारा पहिले छै मरल है, ओकरा मरल के की मालै छै? हे, ई मरल छै, मरल छै ई। ये मरल नहीं है तो एकर दुनू किडनी फेल है ना। हाँ। की कहली? एकर दुनू किडनी फेल है, उ तऽ केना ठला है छै उएह बुझै है। आँय, एकरा कल कनबो मालै छै, कहीं जोर से कनबो केलकै या कतौ गूगल में ई डंटा लागिओ गेलै तऽ ई मरि सकै फट छी। हाँ, तहन तऽ पथिया तोड़े लगतौ। अरे बस नहीं तने हमरा दुनू किडनी फेल छै, तू झूठ बाजै छै। ई छाल के बचा रहल छै, ई देख केना कहि रहल छै कि हमर किडनी नहि फेल है, बुझ। ए, ई कहै छै हमर किडनी नहीं फेल है। हे बात है कि काका एहि छाल के की जाने है, एकरा कोनो बात मालूम रहते त ना। एखन मे हमरा सबटा बात कहलकै, बौआ ले तू तऽ हमरा बेटा छाते लऽ छी, हमरा बेटा के मालिया पितिया नहीं, ओकरा दुलाल कलिहे, कियाकि हमरा दुनू दुनू किडनी हमरा बेटा के फेल है। अरे खराब है हो। तोरो किडनी फेल छौ? हमर? हाँ। ना ना। तोहर ठीक छौ? हाँ हाँ। चल बाजी ना, बाजी ना। सही में हमर किडनी फेल छै। है, तऽ पहिने ने बाजऽ के चाही तोरा, पहिने ने बैठल हमर किडनी काका हमर किडनी फेल है। खोल देने काका हो, कहलिया की हाँ। एकरा छोड़ि दहक, आब की करबहक, नया छाल छलै, अब एकरा मोन भऽ गेलै कि बनभोज कऽ ली नया छाल में, नहीं, नहीं, बात तऽ ताहि सही। दुआरे चलि गेल तऽ तोला बाली में कोबी उखा लै ले। देखी आब बौआ। उखाड़ि लेलकै तऽ की भऽ गेलै? कहलियौ जे ओहिना भगवान तोरा डांग मारने छौ, चोरी तोरी नहि करऽ के चाही। नहीं कली है। हाँ, नहीं कली। काका के नहीं कलबै। नहीं करबै काका। नहीं कलबै। नहीं। नहीं कलबै। आ दवाई दारू करबी है। ठीक छै, ठीक। ए, ओरिया के नहि ले जा। अच्छा, दारूओ पिया देबै एकला। आँय दालुओ पिया देबै। दारू? तू ने कहलक दवाइ दालू पीहे। आहि रे रे, उ बोलचाल के भाषा में कहै छै दवाइ दारू। दवाइ भेलै, दारू नहि भेलै। अच्छा तऽ जाइ छियै। जो जो। कोबी लऽ के चल। जो जो जो, ले ले। आबि जइह काका तू अपन भोज में। अच्छा अच्छा। हाँ, ठीक ठीक। आबि जइह। कहू, हमहूँ गलती कऽ देलियै। आइ सालके पहिला दिन छै, पहिला दिन छै। लोकसभ जे छै से अहिना पिकनिक मनबै लए जे छै से उमङ्ग रहै छै। हमहूँ जे धियापुता छलहुँ हँ तऽ अहिना घरसँ सामान चोरा चोरा कऽ, बाबूके पाइ चोरा लियै, घरमे सँ अनाज चोरा लियै आ तखन लऽ जा कऽ पिकनिक मनबै छलियै। हँ, हमरो सोचऽके चाही, धियापुता छै, पिकनिक मनेतै। बड़का गलती भऽ गेल हमरासँ, बड़का गलती। गोभी का पकौला बनाएंगे, नया चाल मनाएंगे। ठीक है, एकदम ठीक है दोस्त, एकदम ठीक है। बढ़िया जे तब बना दाओ। अरे नया चाल में प्याल का आवाज आया है, लो भोल का ग्रीटिंग कार्ड आया है, लो बोल का ग्रीटिंग कार्ड आया है। जुनालाल। हाँ दोस्त। मजा आबि जेतै कोबी के पकौड़ा खाय में, मजा आबि जेतै। खूब मजा आबि जेतै। आय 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 आय, ओ कब खाली कोबी के पकौड़ा आखन खा ले आ तकर बाद की करे के है, भात के टोकना चला देबै आ भात बनते तरकारी आ भात आ दालि बना ले के, पापड़ छानि ले के खा लेबै। हाँ। टोनकी वाला सारा धुआ स्वाइत हम कहिए कि मसाला वाला पथिया कतऽ गेलै, चाउर वाला बोरा कतऽ गेलै, लोहिया कतऽ गेलै, छन्नी कतऽ गेलै, तेल के शीशी कतऽ गेलै? तू कथी करै छी रे? आ नया चाल है ना, नया चाल में हम बनभोज कऽ लै छियै दुनू दोस्त मिल के, ताहि दुआरे करै छी बनभोज। ई बेटा पुल्ला हमरा बेटा के बिगाड़ देलक। केहन कसाई छ एकर बेचारा के भगवान डांग मारने छै, डांग मारने छै जे दुनू किडनी एकर फेल छै। एको हाथ जोर से लागि जेतै ना तऽ ओहिठाम टंगा रहि जेतै। अच्छा तऽ एकर दुनू किडनी फेल छै तऽ हमर बेटो के ने दुनू किडनी फेल छै, हिनका नहि पता छलन? तोरा बेटो छै? किडनी फेल छै ना। बाबू आओ, सेहा पड़ै छथिन। आओ गांधी काका। ए झूठ फूस में ई छोरा सब रहै है। गांधी काका किडनी फेल नहीं छै, झूठ बाजला कर हिनका से हिनका एतबो ज्ञान नहीं छन, बच्चा के बात पर आबि गेलखिन। यानी एकर किडनी नहीं फेल छै? झूठ बाजल कनी दुनू हिनका से किडनी कता फेल छै। इएह ढेरपुल्ला तऽ हमरा बेटा के बिगाड़। ए बमा, इएह ढेरपुल्ला। बमा वाली कनिया, बमा वाली कनिया, ई जे छै हमरा बाड़ी में घुसि कऽ आ कोबी उखाड़लकै। अच्छा। एकरा हम पकड़ि कऽ काका की भऽ गेलै? कोबी उखाड़ि लेलकै तऽ देखै छियै यहाँ कोबी के फलाई करि रहल छियै। पकौड़ा खेबक? कोबी के पकौड़ा? शांत शांत शांत। कोबी के पकौड़ा। आ नया चले आय जे मालवी तू हमला तऽ चालो बोल तक तू मनसे लाबी हमला। तऽ मैं के बात किए नै मानै छी? तोरा हम चूल्हा लंग बैसा के गेल छलियो पानी भरेला, कहलिए बौआ रे तू हाथ लगा दिए चूल्हा में, तऽ तू ओतऽ से सारा सामान लिए लिए एतऽ पर बनभोज कर रहल छी। अभी कही तू है आइ नया चाल, नया चाल के दिन में के चला जब ने बनभोज कर ले कन देखी ना बैल गाछी में लोग सब चूल्हा पर लो जाके आ खाना बनबे कन बादे में। लोग सब पोखरी में डूबते त तू डूब जाइए। यहाँ ए बमा वाली, ए शांत रह, शांत रह। कथी कहै छथि? देख, साल भर के परब। हाँ हाँ। साल में एक बेर लोग जे छै ने खुशी मनबै छै। हाँ, आ हमहूँ सब धिया पुता छलियै, सब गोला खेती धिया पुता छलियै तऽ अहिना घरसँ चोरा चोरा कऽ लऽ जाइ छलियै। आ तोहूँ धिया पुता हेबह तऽ तोहूँ अहिना करैत हेबह, अपन दिन बिसरि गेल। हँ हँ, लेकिन चोरी नहि करऽके चाही, चोरी नहि करऽके चाही। अगर अरे ई एगो उमंग होय है काका। यहाँ बात ने हम समझाबै छियै दुनू के आय कि चोरी करके किया ले तू? अरे तोरा बनभोजे करे के छलो तऽ हमरा कहते ना, मैं गे हमरा ई सामान चाही, हमरा ई चीज दऽ दी, तऽ हम एकरा देतियै रह ने। एगो दर दुनिया में हमरा बेटा ये तऽ हम बेटा के ख्वाहिश नहीं पूरा करब? यहाँ कहू तऽ आय। अब मैं भो गेले ना, अब जब गला बैठ आ जब गोला एक गो पकौला खा लेब तू तो बनभोज मना ले। हाँ हाँ की हाँ, काका? हाँ, लेकिन जा, चोरी हम नहीं तोरी खाइ नहीं छियै करिहा पकौड़ा, बौआ पकौड़ा। बुझला अरे नहीं नीक से कलबै मनाबऽ। नहीं कलबै ये सब गोटा बजे जाक हैप्पी न्यू ईयर 2026। 2026 हैप्पी न्यू ईयर। देख ले दलचक बंधु अपने जब जने के हम जब सब गोटा मिल के आ नया साल के बनभोज कऽ लै छी तने के यहाँ सब खुशी खुशी नया साल के बनभोज करब, कखनो लड़ाई झगड़ा नहीं करब। आ एगो बात और, चोली काज चोली के काज कखनो नहीं करब। आ ले जतबे लहे ओतबे लऽ कऽ अपन सब गोटा मिलजुल के खुशी से नया साल के बनभोज करब, जेनाकि हम करै छियै। तऽ नया साल के सब गोटा के ढेर चला शुभकामना से दऽ रहल छी, हैप्पी न्यू ईयर 2026।